देखिए महारानी के महारानी अत्ता के बैसल है आ हम कहै छी कि कोनो काम करैत होतै कहै छै ने काम के ने काज के दुश्मन अनाज के आइए जा ई लिखै है हम कहै छै अहिना बैसल है कथी बनबै मैडम देवी जी बनबै भाभी अहाँ नहि आँय? बुझै छियै कथी 5 दिन के बाद हमर परीक्षा छै तऽ लिखबै नहि पढ़बै नहि तऽ केना पास होबै ओ बड़का परीक्षा छै कलेक्टर बन जइह घर के काम काज पड़ल है आजकल भाभी जानै छै ने पढ़ाई सबसे बड़ी बात होइ हाँ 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 पढ़बै बड बुझै लिखबै तब छियै ने कुछो बड होतै। बुझै छियै पढ़ाई कहानी बड़का चीज भऽ जाइ छै आब घर के काम काज के करत अहाँ के बाप बाप आके काम काज करत अभी नौकर 5 छी दिन हम। हमरा छोड़ि दिअ 5 दिन आ 10 दिन कहाँ दिन ई छोड़ि कथी दै कहबै? एकर हम नौकर छियै परीक्षा कहाँ दिन छै पढ़ै छन कहाँ दिन पढ़ै छन हमर साई कमाइत कमाइत के ओकरा ढोरी ढीला भेल ह आ घरो के खर्चा देता पढ़बो करतै ला ला पढ़ ला पढ़ लिया बढ़िया से। आगे गे तोरा तोरा मरले से करै छी गे मरले से करै छी आइ कथी करे से करै छी काम करे के लेल तोरा ई सब नाटक होइ छै हम सब बुझै छियै सब बुझै छियै जल्दी माज ना जल्दी माज ना खाना के बनाते तोहर दादा आरो काम काज के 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 दूगो काम है कान जते काने के से कान तू कॉलेज त हमरा करेजा छुआ जते काने के हो कान आ देखै छै कोन बपहिया आ जाइ छै कथी कहै छै एकोटा काम के नहि देखै छै कनिके टा बच्चा सब घर के पूरा काम उठेने रहै छै आ पढ़ै छन कहाँ पढ़े दिए कॉलेज करे दिए कॉलेज करे दिए कॉलेज जतै कहले ने कहै छी बाप के बाप के कहती कमा कऽ दितौ एहन घर में बियाह कऽ देबै एहन घर में जे देखी तोरा भीख मांगि कऽ खाइ पड़तौ कथी बुझाइ छै तोरा कि वीआईपी से कऽ देबो कन्या खाइ कथी भेला जा छियै कथी भेलै हिनका जा कथी भेला ई सब के फाड़ने के फाड़ने है हम फाड़ने छियै कथी फाड़ने है ई कथी ले कॉपी सब फाड़ने छी अहाँ आँय? कथी लए ने फाड़ देबै आ दाइ एगो कहाँ? कमाई वाला है आ 10 गो खाए वाला छियै और में लोग के पढ़ाई लिखाई आ कहाँ से अतै कहाँ से अतै फैशन फुटानी तो दाइ कहाँ है दाइ दाइ कहाँ भाई कहाँ दाइ दाइ तू काने छी दाइ तू किया काने छै चुप रह दाइ तू किया काने छै आँय? की भेलौ नहीं पढ़े गया ना कुछ करे गया केना पास होबे परीक्षा 5 दिन बाकी कनिया अहाँ किया किताब फाड़ि देलियै आँय? किया ने पढ़ै दै छियै घर के काम काज के करतै के करतै बेटी घर के काम काज दाइ करत हमर बेटी के बम आँय? पठावे के सखी तक नौरीन रख देथिन ना घर में रख देथिन एगो नौकर काम तऽ अहाँ किया आयल छियै आँय? ओ। अहाँ नहि कऽ सकै छियै घर हिनका के काज। मतलब कि हम नौकर छियै नौकर छियै अगला अच्छा, जखन हिनका छुट्टी बेटी हेतै के तखन कमा करतै बना अहाँ। के खिएबै। दाइ नहि तू कान बहुत बहुत माया है लेथिन कमा कऽ आ देथिन पढ़ावे ला अहाँके पता नहि ई अपन भविष्य अपने ही सोचि रहल है कहाँ हाँ, सोचि रहल छै। कि चाहे पढ़ लिख के कुछ करू आ पैसा कतऽ अहाँ से अबै ओकरा छै? पाछे खींचे छियै पैसा ने? कतऽ से अतै तऽ अपन भविष्य सोचतै तऽ पैसा कतऽ से अतै पैसा कतऽ से देतै घर से देतै कतऽ से अतै के कमाइ ओकर भाय नहि है हाँ, ओकर बाप अखन जिंदा है हाँ, भाय। माय नहि मरि गेलै अब बियाह कतऽ से करबै घर में खाइ छथिन बियाह कतऽ से कतऽ से करबै अहाँ सोचैत रहू बेसी नहि एगो कमंगो है तऽ हमरा 10 रंग के टेंशन होइया 10 रंग के बात सोचैत रही नहि का अरे कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल है कथी के हैया देखै छियै ने एगो काम करै कथी के हल्ला गुल्ला हेतै तू चस्का देबी बहू के अब कोई चल गया कोई चल गया हम चस्का नहीं देखी तो हम बेटी के मारने है तब की भेलै? आपको फाड़ एते देलक बड़ के भऽ गेल आब कहाँ जेतै पढ़े लिखे दिन जमाना खराब है आ तैला हम कहल दया पढ़ाई जे पढ़ली से पढ़ले पढ़ाई छोड़ू काम करू हाँ आ तैला की देखै छियै काने लगला अपने से कॉपी फाड़ि लेलकै गए जे जे तोरा भौजी कहै छै तऽ किया ने कहै छी हाँ? तू तो बुझे छु 5 दिन और बाकी है परीक्षा के लिखबै नहीं पढ़िए ना 5 दिन बचल है परीक्षा है तू पलस्टरी बनि जेबही कलस्टर बनि जेबही लै छै देखै छियै रे कुछ बने या नहीं बने उ तो अपन मेहनत कर रहल है ना हाँ? चुप रह एते पढ़ लिखा तऽ कुछ केबे नहि केलकै आ बेटी पलस्टरी करै तऽ नहि आ मुँह कते लगबै छै सेहे देख लियौ एकटा हमर बात नहि मानैत रहैया कोनो कहलियै दाइ ई काम करू तऽ ये दाइ उ काम करू तऽ तते जोर से लुलकार के बोलत कि हमरा अपने सन के मुंह भऽ जाइत रहैया दे कहिया तक लाइन करतै घर के गार्जियन हमर बाबू भेलै बुझली कि नहि जे कहतौ ओहि बात के तू अमल करही बुझला कि नहि बुझला तऽ घर में रहे नहि देबो हम तऽ कथी नहि कह दै छै सब चीज तऽ कहिए दै छियै देख देखै छियै परीक्षा तऽ नहि परीक्षा पास मुँह लगा बात देखै छियै मुँह लगा बात मार दी ना मुँह लगा मार दी ना ओना क्या मारा छी आय जवानी मुँह लगा बात जवानी से मुंह लागल तोरा सबके बजे नहि। नहि, हमरा तऽ कनिको भेलुए नहि, कोनो अथिए नहि। जे जे बहु करलक से से सिखलक। पढ़ाई से से लिखाई करता। करे हन, पढ़ाई लिखाई। देखथिन, बहुत बात भऽ गेलै आ बात खत्म करते कोनो नंगरो लुहे लड़का मिलै छै तऽ खोजि कऽ बियाह कऽ दी। खबरदार कन्या, खबरदार, अखन जिंदा है ओकर बाप। नांगर लूल खोज के बाप नाम के लिए जिंदा है, बाप के तो पेट त में कहाँ से दहेज हम बना के दै छी आँ? खाइ ला। नौकरी वाला जगह वाला कहाँ से दहेज लभक तू? हाँ, कहाँ से? आ जब तोरा हम जे केलियो तो कहाँ से देलिए? आय हम अपने कमाने चाहै रहो। कोनो रिक्शा वाला के पास गेला बा, कोई ठेला वाला के पास गेला बा, बियाह करा के भेजा भेजा दा कोता। देख देख छोड़बा, तू बहुते बाजि रहल छै आप, बुझले? तोहर बहिन भेलो बहिन, अब बहिन के बारे में हम बात नहीं बाजि। मैं मर गेलै त हम सब राजपाट के मालिक भेलै हमर बहू, त जे जे कहतै से से ने करतै कि भाई लगन मुंह लगतै। मुंह लगबै है। लगबै है नहीं त। ई देखी, ई देखी कना किताब फाड़ि देलकै। कना किताब फाड़ल? की भऽ गेलै? की भऽ गेलै? 10 रुपया कोई फेरल त की भऽ गेलै? हम नहि फाड़ले भाभी, फाड़ देले। हम बैठल छलहुँ वहाँ पर, फाड़ देलकै लेकिन। देखी। ये फट फटल फड़ लगे त कोनो बड़का बात कोनो नहीं बड़का भेलै। बात बड़का बात नहि होलै। हम परीक्षा में कथी लिखबै? आय याद नहि करबै, नहि लिखबै तऽ कथी लिखबै? के कहै छै एकरा पढ़ेला से? बाप दै छै। तू पाइ दै छी? आ, के देखै छियै, देखै छियै? त घर के काज के करतै? देखै छियै, खुना छोड़ि देबै। एलिया दाइ। कते बने सबके हम बाप के डर नहि ई रखबै। सब तोरा जिए नहीं देतो। देखै छियै कते ई मुँह दुनू लगबै छै। प्राणी तोरा जिए नहीं देतो। ई हां, सब कखन चाहे तोरा मारि दियो। हाँ, तऽ एतबे है, एतबे दरेगिया ना तब ले कमा के खिएथिन अपना बेटी आ रखथिन बाप तू के। जे कूदै छ, क्या दिन के जिंदगी है बताब ना, क्या दिन के जिंदगी है तोहर जेकरा जेकरा करबा हक? अरे क्या दिन के जिंदगी रहे, बुझले? अपन जलमन के अपने ने फेंक दे है लोग, तऽ रकम अपने ने मार दे है लोग। बाप बेटी अलग भऽ जाथिन, हमरा शौक नहि कि हिनका बाप बेटी अरे अलग। जब तक देह में कुबा रहते ना और जब तक सांस रहते शरीर में तब तक छोड़बे नहीं अपना जन्मन के। कहीं से भऽ जाइ छै, कहीं में करे में हाँ, कुछ बा, लगै हाँ, छै। करा। चाहे भीख मांग के, चाहे में ककरो करे में लगै छै। दुआर पर जाकर कुछ मांग अपना के। अपना तऽ पेट भरबे नहि करै छै, छुछ भेला चल। पेट नहीं भरे। ज्यादा नहीं बाजू। बेटी के अहाँके बारे में डॉक्टर मना केने मन खराब हो जाइ है। बाज दियौ। आ लड़बा लड़बा जाइत रहै है जे मन से। नहीं नहीं कंदा नहीं का भगवान पर भरोसा रख। देखी, एक दिन लोग दुख काटे तो एक दिन नहीं सुख होबे करेगा, ताहि दुआरे नहीं कहना, हौसला रखा, भरोसा रखा। नहीं का कथी लए कानै छै? नहीं कान ना, नहीं कान, चुप रहना। की करबह, जखन ते लोकके माय मरि जाइ तखन ते मटुअर भइए जाइ। एकर आइ काल्हिमे लोक ककर के हो एकर आँय? ओहे चाहे अपना नहि पढ़ले तऽ बहिनो के नहि पढ़ेतै। की करबह, जब बाप के नहि भेलै उ तब तोहर कतऽ से हेतौ? आँय, तोहर कतऽ से हेतौ? ताहि लए नहि कान, नहि कान ना, ओते नहि कान, चुप। ये की कहै छी? ओकरा बियाह दा कथी सोचलियै? केकरा बियाह द? अहाँ अपना बहिन के। बता भऽ गेलहुँ हन, हम की सोचबै ये? आय कमा कर बाप धेने है जे हम सोचबै? तऽ एनते रहते हमरा करेजा पर के काट बनल। तोरा बुढ़वा क्या बेर कहलिए जे कोनो लड़का के देखा कि इधर आधार ठेला रिक्शा वाला के आ पढ़ के लाबो आ बियाह कऽ के भेज दहक। बुढ़वा के ओहि सबसे मतलब ना है। बुढ़वा के खाली बेटी के कनी कहि दिए काम करला, एगो काम अढ़ा दिए तो लाग दौड़ते खोखिया के। आ बेटी जवान भऽ गेलै, बियाह शादी करे वाला भऽ गेलै, ओहिसे ओकरा कोनो चिंता फिक्र नहीं, कोनो टेंशन नहीं। तऽ हम कहाँ से कऽ दिए? आँय, अहाँ तऽ जनै छी कि देहारी हम कमा रहलियै हन आ ओ देहारीके पैसा अपनेमे मेंटेन भऽ जाइ, खत्म भऽ जाइ तऽ फेर ओकरा लगे हम की सोचबै? कोनो दुत्ती फुत्ती जे मर्दाबा होतै, जकरा धिया पुता रहै छै आ बहु मरि जाइ छै, भागि जाइ छै, तेहन सब खोजू ने। सुनै छियै कि ओहि समय से आदमी सब की करै छै, पैसो दै छै कहाँ दुन बियाह करै लए। ओहने सब जे अगर मिल जैतै तऽ पैसो दितै, पैसो दितै बियाह करला, कनि मनि खर्चा करितियै आ कऽ दितियै। अरे उहो मिलतै बगत पर तब ना। मिलतै कि ना? नहि, घरमे बैसल से नहि काज होय। पुछियो, केकरो से पता करियो कि दुत्ती फुत्ती कोई मिलैया कि नहीं मिलैया। आ बुढ़बा केहनो कहै छै, बुढ़बा मिली। जे छिल मिला कऽ उठै है जेना बेटी बारे में गलत सोचि रहल है। बुढ़वा के कुछो नहीं पता चले देबै, बुझलियै? आ एहने लड़का खोजू जे बियाह करला पैसो दे। तऽ हमरा की कहै छी, अहाँ जोगाड़ लगबियौ ने, केना होतै से आँय? हमहूँ फोन कऽ के अपना माय के बहिन से हम तऽ काम काज में रहै छी बिजी, हमरा फुर्सत है? हमहूँ पूछै छियै, 10 गो आदमी के कान में दऽ दै छियै आ एहने से एकरा बियाह करब। केहनो होय लेकिन अहाँ जोगाड़ लगाओ बुझली। ठीक छै, लेकिन एकरा- अहो ध्यान में रखू, काम कर जाइ छै तो नहीं अहो कहबै आ हमहूँ नहीं कहबै। ई ना मतलब के घर में जान के जपाल कोला रहते, एक तऽ बुढ़वा है माथा के बोझ पड़ल माथा पर। जाइ छै आ हम दोसर फोन ओ- कऽ देब मायके कि अगर ऐसन हो धुती फुती मिलै छौ, कोनो भिखमंगा तिखमंगा मिलै छौ जे पैसा देते बियाह करला तऽ चूल्हा दुनू चूल्हा डाहि कऽ बियाह करो, अगर ऐसन मिलै छौ तऽ कर। हमरा कथी ला बजेला हन? भैया इहे ला बोललिया कि हम एगो फॉर्म भरलिए छियै। हाँ। पोस्ट ऑफिस में तू जमा कर दिया। हाँ। ई कथी के फॉर्म है छोटकी? नौकरी के तैयारी करे छै ओकरे की फॉर्म। बात, नौकरी के तैयारी करे छै? हाँ। वाह, भगवान करो तोरा आ ई दू नौकरी सौ लागि रुपैआ जाओ। लगता दे दियो। ठीक हो, ठीक हो दाई, हम जमा कर दियो है ना। हाँ। अरे दुर्गा महारानी करो कि तोरा नौकरी लग जाओ। अहाँ सबके आशीर्वाद रहते तऽ जरूर हो। हाँ ठीक है दाई, हम जाइ छी आइए जमा कर देबो। ठीक है, जा। ठीक है ना, तू जो हम जाइ छी। कहली हेरे ला नोचला नहीं माथा की हेर दै छी। तीर नहीं है तखनी से। की भेलै? बाबू। की भेलो रे? छोटकी के लेल कुछ सोचलक हन? तूहो भाय छी, तूहो सोचि सकै छी। हम कहाँ सोचबै आँय? तऽ तू तऽ भाय जानै छह कि हम जे मजदूर खटे वाला लोग 400 रुपया जे हम भरि दिन में कमा कऽ अबै छी, बाप जे के अपने रहते परिवार में मेंटेन भऽ जाइ है, तऽ हम कतऽ से सोचबै? बाप के रहते हुए भाई सोचते ने, बाप किया? नहीं रहते तब ना भाई भौजाई। बड़ भाय है तऽ बड़ भाय नहि सोचि सकै है कथी तहन? सोचतै? आँय? आर कुछ टांग अड़ाबैत रहै छथिन। देख हमरा पर जे भारता नहीं सोचब, हमरा पैसा उसा नहीं है बुझलक कि नहीं। अगर बियाह करबक छोटकी के तऽ उ जे है 3 कठवा वाला बाड़ी से भरना दऽ दहक आ ओहि लऽ कऽ कऽ बियाह शादी। ये रे उ बाड़ी की भरना देबै बुझि गेलै, ओ बिकाइयो जेतै तऽ बिकाइ देबै ये, बुझलिही। सुनू ना, हाँ। हमरा छलै फोन केने मौसी, कहलकै लड़का बड़ धनी गुनी है बुझलियै, एगो हाथ खाली के पर से मशीन में कोनो काम करैत रहै तऽ कटा गेलै आ कहै छै देबै 50,000 रुपया बियाह कर। कहू ना बौआ के जे लड़का है धनी, हाथ कटल है? हाँ, एते पर से कट एकेटा हाथ कटल। सुनलक बाबू? की भेलै? अरे एकरा गांव में जे है तोरा गांव में छौ? मौसी हमर छलखिन फोन। मौसी एकर फोन केने छलै। जे एकटा लड़का है जकरा मशीन में जे हाथ कटि गेलै, एका एगो हाथ नहीं छै, एके गो हाथ है, ओहि लड़का से करवा दह ने छोटकी के बियाह। तऽ ओहि लड़का के एगो हाथे नहीं तऽ काम धंधा फेर केना चलते? आँय? आखिर मनुख है कि नहीं उ? आँय? ना हमरा ई रिश्ता नहीं एगो होतै। हाथ न है लेकिन बड धन संपत्ति है, कते कबै छै जाइ छै, बड मरै छै लोग आ हम बढ़िया ई रिश्ता पढ़ल से लिखल। खुश नहीं छियौ बुझला। अरे एगो हाथ नहीं तऽ की भऽ गेलै? आँय? आखिर उ कमेतै खटेतै अपन परिवार के देखतै कि नहीं? आ पूंजी पगा जे कहिते छियै कि जे एहि काल आ तैं ने कहै छै कि नहीं कुछो लेबै फ्रीयो में कऽ लेबै हम लड़की से। हाँ। देख बौआ देख, ऐसे बेटा तोरा रिश्ता भेटे वाला नहीं है। सुन ले हमर गप। ए तो दान दहेज के बात सेहो ने चलि रहलै हन, उ बेटा फ्रीये में बियाह करतै। हमर गप तू सुन ले बुझला। हाँ। रे हम करबै बेटी के विवाह तऽ ठाट माट से करबै, उ चाहे 3 खटवा खेत किया ने बिका जाए, हम बेचै लए तैयार छी। देख लियौ। देख करबै तऽ लियौ। नीक घर में करबै अपने से हम केना खोजि। बेच लै छथिन खेत से हम देख लेबै हिनका। केना बेच लै काल छथिन के के घर लऽ में लै भूजी छै। भांग नहीं आ बहुरिया पादे चूड़ा। आय? हाँ, सब कुछ लुटा मन जे देलखिन। भेल है जे ठाठ बाट से करब, ठाठ बाट से। कोई आदमी छी घर में की? हाँ। की बात है यो? के छी? चिट्ठी आयल है। चिट्ठी आयल है? चिट्ठी आयल है? देखलियै? देखलियै कि नहीं देखलियै? चिट्ठी कोनो छाड़ा मर्दाबा के चिट्ठी होते, कथी के अरे चिट्ठी सुन रहै छै? लिअ ना पहिले गप। कथी उ सुनलियै? कहलकै केकरा चिट्ठी नाम आयल से है, चिट्ठी ककरा नाम है? से आयल है, तऽ रानी पुछलियै। कुमारी के नाम से चिट्ठी देखियौ है। देखियौ। बाप रे बाप। देखलियै? देखलखिन? जै बात के हमरा डर छल सएह बात भऽ गेलै। आँय? अरे चिट्ठी में देखी ना पहिले की है कौन। चुप रह। ये चुप रह। ई भागे के प्लान बनबै छै तऽ कोनो छाड़ा ई मर्दाबा चिट्ठी चौपाटी घर में एखन से नहि चालू भऽ ना गेल। बाबू हम कुछो रे उठा छौ सबके चक्कर में। चुप रह। सब में नहीं बाप रे। भरली। पूरा के मुंह में है। ए, देखियो ना पहले चिट्ठी देखियो पहिले ना। चिट्ठी देखी ना पहिले की है। अरे हम की देखबै? वह चिट्ठी होतै ई पढ़े ला जाय ये, है। सुनू। हाँ। एकरा बाप के एकरा भाई के विश्वास नहीं होते। अहाँ कनी चिट्ठी पढ़ के सुना दियौ तऽ कथी लिखल होई। हाँ, हाँ, पढ़ि के पढ़ दियौ सुना भैया, दियौ। शहर पढ़ के सुना दियौ। के की सुनेबी तू? हम आँय? सुनै छियै, बाप सुनतै ना, बाप तऽ सुनतै। हाँ पढ़ के कनी हमरा सुनाउ, कनी कथी लिखल है। की आ तब हम करब, की छोटका नहि, से पकड़ नहि के जाय। घसीट के बारा के हम फेंकबो, हम निकालबो घर से। बिहार गवर्नमेंट इंडिया यानी बिहार गवर्नमेंट सरकार के तरफ से चिट्ठी आयल छै। देखियौ जन सरकार एकरा पर कंप्लेन रेलवे करतै। रेलवे में रानी कुमारी के जॉब भ गेलै फाइनल। इनका रेलवे के ज्वाइनिंग लेटर छै। रेलवे के ज्वाइनिंग लेटर? हाँ, रेलवे में कथी होइ नौकरी भ गेलै इनका। हमरा बेटी के नौकरी भऽ गेलै। हमरा बेटी के नौकरी नौकरी लग गेलै, नौकरी लग गेलै। झूठा है। रे आइ खाइ के देख ले, आइ खाइ ले। ई छोरी के तनी कॉपी खा दे छली छोरी कभियो पढ़ल नहीं छलियै। उएह तऽ हम सोचि रहल छियै जे जकरा ठीक से पढ़े देख लेली। बात केना भऽ गेल? देखाली बेटी देखाली। ई फॉर्म कहिया तू भरली गे? तू नहि ने हो, हम कहिया ने फॉर्म भरलियै? तो भाभी दुख देलकै, नहि पढ़े देलकै, तऽ हम भी पढ़लियै ने, चोरा नुका के पढ़लियै, फॉर्म भरलियै। आइ देखलू भगवान साथ देलकै ने, तू दुनू ने साथ देलू ता। दाइ दाइ, ऐसन कोनो बात न है। अहाँ कहलियै ने बेटी कुछ नहि कर पाबे, देखलियै बेटी की कलकै? हैं? हाँ, हम तऽ बुझाइत रहे कि हाँ, एक न एक दिन बढ़िया काम करे, बढ़िया हाँ, नौकरी इएह चलते करबै। एते दुख ला, ला, चुप चल। हेने ला। हम जाइ छी। हेने ला। भगवान के घर में देर छै अंधेर ना है। हमरा बेटी के अखन देखलियै कन्ना कन्ना करे छलियै अहाँ सब। हैं, हमरा बेटी के जिए नहीं देतियै अहाँ सब तो। पिछला अखन बात करी तू घोसने छ। आँय? कथी बाजने छियै कथी? हैं, आइ हमरा बेटी के भगवान दिन नीक केलक तऽ तू सब आलो मल्लो केने छै, आलो मल्लो। पढ़े बिना में पढ़े नहीं दै छला, देखलू हो? बाबू, आखिर हम जे है एकर भाई भेलियै ने तोहर बेटा भेलियै हम। आँय? याद कर, याद ओहि दिन का बात याद कर जाहि दिन हमरा बेटी के कॉपी फाड़ि देने छलो तोर घरवाली। आ थोती आ तू पकड़ के देखलू ठठिया मारले देलही। वहाँ पर। रे ओहि खातिर तऽ कते हम बात कहलियै एकरा। हाँ हाँ, तऽ ओ तऽ बात बिसरि जा। ओहि काल में बहिने नहि छलो तोरा। भाई, ये क्यों ना तऽ भाई भेलियौ ना तोहर। भाई भेलू तऽ मारलू कैला? पढ़े नहीं दै छलू। अखन की तक भए कॉपी फाड़ि देलकै? मारै छै पिटै छै लोक अपने बाल बच्चा के ना। अहाँ के माँ नहीं है तब ना मारलक पिटलक, दोगो बात कहली नहीं तऽ केकरा के कहै छै? बाबू। कहि जाइ दुख छै। देली अहाँ। बियाह जे है एकरा धूमधाम से करिया, बुझलहक? चल निकल। बियाह करबै रौ एकरा एहन घर में करबै, राजा महाराजा घर में करबै, आ लोक सब देखते तकर बाद देखिए लोक के करमान लागल रहते। तू सब की विचारे छली? हथकट्टा मर्दावा से बियाह करा दिया हैं? हम बेटी का हथकट्टा मर्दावा से बियाह करा रहा। चल केना छोरी निकल। नौकरी भऽ गेलै से? तऽ ओहि समय में नहीं रहे तें दुआरे ने कहलियै हम। आँय? केना भऽ गेलै छोरी के नौकरी ये? वएह तऽ हमरा आश्चर्य भऽ रहलै हन, केना किस्मत टांग उठा देलकै से नहि जानि। देखलू ना बाबू, पढ़लियै तऽ आइ बनलियै ने कुछ। आँय? देखली बेटी। देखलू, तोर पुतहु नहि पढ़े देल छला, कते हमरा दुख देलका, मारलक, गाड़ी बा सब देलका सब। तोरा हम की नहि कहने पढ़- छलियौ भगवान के घर में देर छै अंधेर नहीं छै।